नमस्कार। सम्पूर्ण मित्र के विनय कर्ण यूट्यूब चैनल पर हार्दिक हार्दिक स्वागत अछि। जँ एखन धरि अपने सब विनय कर्ण यूट्यूब चैनल के सब्सक्राइब नहि केने छी तऽ फटाफट विनय कर्ण यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कयल जाय और लाइक कमेंट शेयर कयल जाय। तहिना विनय कर्ण फेसबुक पेज के अपने सब सेहो फॉलो कऽ सकै छी। तऽ आजुक यूट्यूब लाइवके विषय रहल अछि change of life, lockdown moment, every person. ई तीनटा जुड़ल विषय पर आजुक लाइवमे चर्चा कर उपस्थित भेल छी। तऽ सबसँ पहिने चेंज ऑफ लाइफ पर चर्चा करब। विश्वमे जखन कोरोनाके महामारी फैललै, एहिसँ प्रत्येक आदमीके जीवनके जे जियऽके शैली छलैए तकरा बदलि देलकैए। अखन देखियौ जे आदमीके पासमे एक मिनटके समय नहि छलैए, अपन घर परिवारमे दैके लेल टाइम नहि छलैए, जे आदमी अनटाइमली घरसँ बाहर जेनाइ, अनटाइमली घर एनाइ, ई प्रवृत्तिमे लागल छलैए, जकरा एक मिनट ककरोसँ गप करैके छुट्टी नहि छलैए, आ जे अखन समय एतेक महत्वपूर्ण भऽ गेल छै जे हरेक काम समयके हिसाबसँ लोक कऽ रहल छै। जेना कए बजे घरसँ बाहर निकलऽके छै, कए बजे नहि निकलऽके छै, जेना जे दैनिक उपभोग्य वस्तु छै, अति आवश्यक वस्तु छै, तऽ तेहन काजके लेल तऽ लोकके घरसँ निकलहे पड़ै छै। मुदा सबसँ जे महत्वपूर्ण उपलब्धि छै से दूटा। एकटा, लोक एकरा मानै नहि छलैए, एकरा कार्यान्वयन नहि करै छलैए। अखन ई कोरोनाके महामारीके कारण सोशल डिस्टेंसिंग शब्द जे छै से प्रत्येक व्यक्ति तक पहुँच गेलैए, आओर प्रत्येक व्यक्ति अखन केओ कतहु छै तऽ सोशल डिस्टेंसिंगके दिमागमे रखै छै जे नहि, हमरा भीड़ भाड़ नहि करऽके छै, हमरा कनि अलगे रहऽके छै, कमसँ कम 1 मीटर दूरी हमरा बना कऽ एक दोसरके बीचमे रख छै। तऽ कतेको आदमी तऽ इहो कहि रहल छै जे कोरोना वायरसके प्रकोप अयलासँ आदमी आदमी बीचके दूरी बढ़ेलकैए, तेहनो तरहक टीका टिप्पणी सब अखन उठि रहल छै, लेकिन तेहन कोनो बात नहि छै। ई एकटा बहुते सकारात्मक सन्देश छै जे कोन आदमी कोन अवस्थामे रहै छै, कोन आदमीके कपड़ा कतऽ कतऽ टच भेल रहै छै, तऽ निश्चित रूपमे यदि हम अहाँ ई 1 मीटर अहाँके कतहु ने कतहु एहिसँ फायदे पहुँचबऽवला बात छै। तऽ ताहि दुआरे एकरा नकारात्मक रूपमे नहि लेल करी। इहो एकटा चेंज ऑफ लाइफ छी। तहिना जे व्यक्ति साबुन पानिसँ हाथ नहि धोइ छलैए, छोड़ि दै छलैए हाथ धोनाइ, आब ओ व्यक्ति प्रत्येक बेर साबुन पानिसँ हाथ धोल करै छै आओर बिना हाथ धोने अन्य चीज वस्तुके नहि छुए छै, वा कोनो वस्तुके छू कऽ अबै छै तऽ एक बेर हाथ सेहो धोइ छै। तऽ एकटा सर सफाइके दृष्टिकोणसँ सेहो सकारात्मक परिवर्तन मानव जीवनमे एहिसँ एलैए, एकरा एहि रूपमे बुझल जाय। तत्पश्चात चेंज ऑफ लाइफके हिसाबसँ सैनिटाइजरके प्रयोग ई कोरोनाके महामारीसँ पहिलका यदि बात कयल जाय तऽ मात्र स्वास्थ्यकर्मी, ऑपरेशन थिएटर, हॉस्पिटल, एहि सब जगहमे मात्र सैनिटाइजरके प्रयोग बेसी होइ छलैए। अन्यथा लोक सैनिटाइजर ककरा घरमे सैनिटाइजर, हैंड वाश, साबुन पानिके प्रयोग तऽ कतहु ने कतहु सर सफाइके सूचकांकसँ ई जे अवस्था छलैए एकदम डाउन ग्राफ नीचा छलैए, आशा तऽ कयले जा सकैए। जेना भारतके बात करी, भारतमे गंगा जमुना सनक जे नदी छै जकर पानि अखन 60-70% तक अपने आप साफ भऽ गेल छै, एहन भारतीय मीडियाके रिपोर्ट छै, जेकि भारत सरकार गंगाके सफाइके लेल, यमुना नदीके सफाइके लेल कतेको बजट खर्च करै छलैए। मुदा एहि लॉकडाउनके कारण जे छै से फैक्ट्री सब बंद छै, अनावश्यक फोहर नदीमे नहि गेलासँ गंगा जमुना सनक नदी जे छै से 60 से 70% साफ भऽ गेलैए आओर एकदम साफ पानि अखन देखाइ दऽ रहल छै, जेकि कारी पानि देखाइ छलैए। खास कऽ कऽ दिल्लीके डिस्टेंसमे जे जमुना नदी छै 70-75 किलोमीटर, ओहि डिस्टेंसमे तऽ एकदम कारी पानि देखै छलैए, जे भारतीय मीडिया सबके रिपोर्ट छै। तऽ इहो एकटा चेंज ऑफ लाइफ छै, एकरो जीवनके एकटा महत्वपूर्ण परिवर्तनके रूपमे लेल जाय, जे कि आदमी बिसरि गेल छलैए ताहि चीजके पुनर्आब प्रयोगमे आनि देलकै। जेनाकि किछु वर्ष पहिने तकके अगर मिथिला अञ्चलके अगर पाहुन मर मेजबान अगर लोकके द्वार पर अबै छलैए तऽ सबसँ पहिने कथी, एकटा बाल्टीन आ एक लोटा पानि, बाल्टीनमे भरल पानि आ सङ्गे लोटा सेहो। पहिने हाथ पैर नीकसँ धो लिअ, धोलाके बाद बिछान पर बैसू, ई संस्कार छलैए। मुदा जहियासँ जूता पहिरनाइ शुरू भऽ गेलै, लोक स्टैंडर्ड मेंटेन करऽ लगलै, तऽ पानि तऽ दरवाजा पर अगर गेस्ट अबै छै तऽ पानि अखनो देल जाइ छै, मुदा लोक हाथ पैर नहि धोइ छै। तऽ कतौ ने कतौ पौराणिक परम्परामे ई चीज छलैए जकरा लोक बिसरि गेल छलैए। आब अखनके कंडीशनके हाथ धोबै, पैर धोबै, आओर जिनका पानिओ उपलब्ध नहि छै तऽ कमसँ कम सैनिटाइजरके प्रयोग तऽ भइए रहल छै। तऽ ई सब एकटा महत्वपूर्ण जीवनमे परिवर्तन एलैए, जकरा चेंज ऑफ लाइफ कहल जा सकै छै। कहू happy birthday, happy marriage anniversary, एहन तरहक वैलेंटाइन डे, एहन तरहक कतेको डे पर कतेको लाख रुपैआ खर्च होइ छलैए, जाहिपर एखन प्रतिबन्ध लागल छै। भोज भथेरमे दैनिक खर्च होइ छलैए, जाहिपर एखन प्रतिबन्ध लागल छै। शराब मदिराके दोकान पर दैनिक कमसँ कम लाखों लाखके कारोबार जे छै छलै होइ छलैए, एखन सब बन्द छै। तऽ कतहु ने कतहु सेहो छै अनायास अनावश्यक रूपमे जे पैसा सब खर्च होइ छलैए तहू पर रोक लागल छै। इहो एकटा चेंज ऑफ लाइफ छी। आओर महत्वपूर्ण बात, पहिने लॉकडाउनसँ पहिने हम अहाँ जँ घरमे सुति कऽ उठै छलियै तऽ सबसँ पहिने आवाज कथीके अबै छलै कानमे? कनि स्मरण कयल जाउ, बेसी दिनके बात नहि छै। कानमे कथी अबै छलै आवाज? मोटरसाइकिलके, बसके हॉर्न, गाड़ीके हॉर्न, ट्रैक्टरके छलियै, तऽ ई आवाज सब हमरा सबके कानमे सुनाइ दै छलैए। मुदा एहि लॉकडाउन अवधिके जँ बात कयल जाय तऽ देखियौ, एहि लॉकडाउन अवधिमे अहाँ जे प्रातः काल सुति कऽ उठबै तऽ चिड़ै चुनमुनी कोयलीके आवाज अहाँके कानमे अबैया, जे बहुत पहिने अबैत रहै, मुदा लोकके व्यस्तता, बिजी लाइफके कारण, अनटाइमली घरसँ निकलऽके कारण ई सब चीज हेरा गेल छलैए। अखन अहाँ प्रातः काल सुति कऽ उठियौ तऽ देखियौ एकदम शान्त वातावरण, बुझाइ छै जे ब्रह्म मुहूर्त जे छै से असली ब्रह्म मुहूर्त आबि गेल छै। शान्त वातावरण, सुति कऽ उठबै तऽ एकदम चिड़ै चुनमुनी कोयलीके आवाज कानमे गूंजैत। तऽ ई सब चीज कतौ ने कतौ चेंज ऑफ लाइफ छै, परिवर्तन छै। आओर एहि परिवर्तनके जँ हम अहाँ आगू दिन तक कायम राखी तऽ ई कोरोनाके महामारी सङ्गे बहुत पैघ उपलब्धि सेहो छै, एकरा एहि रूपमे बुझल करी। आ तहिना अखन प्रत्येक व्यक्ति, जे व्यक्तिके जे चीज सोचाइमे नहि छलैए, अखन आब ओ व्यक्ति सब ओ चीज सब सोचऽ लगलैए। प्रत्येक व्यक्तिके लाइफ चेंज भेल छै। अखन अहाँ देखियौ, खेनाइ, रहनाइ, कपड़ा पहिरनाइ, सर सफाइमे ध्यान देनाइ, एतेक धूला गर्दा उड़ै छलैए लेकिन मास्कके प्रयोग नहि होइ छलैए। अखन देखियौ जे प्रत्येक व्यक्ति मास्कके प्रयोग कऽ रहल छै। तऽ कतहु ने कतहु सर सफाइके विषयमे कतहु ने कतहु आदमीके जनचेतना जगा कऽ बहुतो कार्यक्रम केलकै, जकर प्रभाव कनिको लोकमे नहि पड़लै, से प्रभाव कोरोना महामारी आबि कऽ लोकमे पाड़ि देलकै। कोरोना महामारीके मात्रे नकारात्मक रूपमे नहि देखल जाय। हँ, एहिसँ सचेत रहनाइ तऽ अखनके अवधिमे हमरा अहाँके दायित्व छै। लॉकडाउनके अलावा एकर दोसर कोनो उपाय नहि छै। सामाजिक डिस्टेंसिंगके बात जे छै ताहिसँ बढ़िकऽ कोनो उपाय नहि छै। मतलब एकर औषधि छैहे नहि, तऽ अपना बचनाइए सबसँ उत्तम विकल्प छै। मुदा ई कोरोना अयलासँ प्रत्येक व्यक्तिके लाइफ चेंज भऽ गेलै, आओर ई चेंज अगर आगू दिनमे सेहो रहै छै तऽ ई बहुते सकारात्मक गप छी। बस आइके विषय वस्तु विषयके संग लाइवमे उपस्थित हैब। आओर अंतमे सम्पूर्ण मित्रसँ अनुरोध करब, जँ अपने सब एखन धरि विनय कर्ण यूट्यूब चैनलके सब्सक्राइब नहि केने छी तऽ फटाफट विनय कर्ण यूट्यूब चैनलके सब्सक्राइब कयल जाय आओर वीडियो सब लाइक कयल जाय, कमेंट कयल जाय, शेयर कयल जाय आ विनय कर्ण फेसबुक पेजके सेहो फॉलो कयल जाय। बेस तऽ नमस्कार।